पूरा तीसी एकदम सूखि के राँट भऽ गेलै। एकरा झाड़ि दै छियै, अपना कनियाके कहबै कि बढ़िआँ से उड़ा देतै। हवो बहै है एक नंबर पछवा। बाप रे, मसुरी अखन उखाड़े के बाकिए है, गहूम से खेत में पाकि रहल है। अकेले की करू, घर करू कि बन करू, परेशान परेशान भेल रहै छी हम। कहलियै काल के खा लेब, हम अबै छी। कहाँ जाइ छियै? अबै छी, घरमे बैसल बैसल मोन नहि उबियाइत रहै छै। घर में बैसल बैसल नहीं मन लगत। आइया तीसी के झाड़ रहल छियै, एकरा डगरा लऽ के फटक देबै तऽ छिट्टा में लऽ के जाउ रोड पर बैस के सबटा उड़िया देबै। तऽ ई काज सब अहाँ अपने करू ने। बुझियौ अहीं, अहाँके कनिको लाज शरम नहि होइए? मर्दाबा भऽ के हम घर के काम काज करै छी, अहाँ मौगी भऽ के अगने अगने टूर मारै छियै। दू तीन बाल्टी कपड़ा धोलियै, भानस केलियै, अंगना घर केलियै, बैसल छी अब घरमे जे। तऽ कोन सा बड़का पहाड़ तोड़ि देली? हाँ। आँय? भिनसरे उठै छी तऽ देखै छियै सानी कुट्टी पानी सब कुछ, खेती बाड़ी सब कुछ देखै छी। अहाँ घर के एकटा काज करै छियै तऽ जेना पहाड़ ढाइ देलियै। कुछो नहि करे के जल्दी बाहरो जाइ छियै तऽ एहिना हम नहि चलबै छियै। टोल पड़ोस के, गाम के कहै छै हाल खबर की छै नहि छै, ककर बेटी भगलै, ककर बेटा उड़ि गेलै, ककरा की भेलै नहि भेलै, ककरा टीबी के बीमारी ऊपर भेल छै, ककरा कैंसर हाँ, ऊपर भेलै, हाँ। इएह सब एगो सबके खबरे ठीका छै। तू ही रखने रह, बुझली? तू खबरी लाल भेली गाँव को। अगने अगने जाके पता करी कि ककरा घर में कते नीमक पड़ले, तेल पड़ले। तऽ हम किया पता करबै? लोक अपन कहतै तऽ हम सुनहु से गेलियै। अपन घर के काम काज छोड़ के अगने अगने तोरा अथी कर सुझाई दे हो दीप लेसने। कहलियै ई ना नाली में हमरा लगा देबै, नाली जाम भऽ गेल छै, पानि जेबे नहि करै छै। अच्छा, ठीक आ है। ला के मनसा राख देने छै, रौदा में बरक कतौ जाय के जरूरत नहीं है। एकरा पीटू, हम डगरा लऽ के आबै छी, हम फटकबै। ए डगरा लऽ के कल मनसा, हम अबै छी कनि देर में। जा, जा, हे। तऽ देखै छी, देखै छी। अबै छी। बाप रे बा, 80 नंबर के मोगी बोल बहार भऽ गेलै। एको अथी कनिको हमर वैल्यू नहि दै है। जखने कोनो टहल टिकोरा कहै छै करला कि भागि जाइ है, भागि जाइ है। जो मोगी या या घुमि के हमहूँ छोड़ि दै छियै, एनाहिते रहतै पड़ल तीसी, हम झाड़बे नहि करबै। ओहि उड़ाबही वाला नहि देतै तऽ हम की करबै? छोड़ि दै जो। आ खाली ककरो तरह से कोनो शिकायत एलौ ने, तकर बाद हम तोरा मोगिया बताबै छी। रुक। कनिया, कनिया, ई हँ माय, कथी कहै छियै? कहलहुँ ई सब आलूके कथी लए छोड़ि देलियै? आँय, एकरा जे धो कऽ आ कड़ाहीमे उला देबै आ सिलौटी पर जे नून मिरचाइ दऽ कऽ पीस देबै तऽ एक नम्बर चटनी। बहुत नीक छलै माय, तऽ फेक देलियै। छोट छोट आलूके लोक ओहिना करै छै, कड़ाहीमे उला कऽ आ सिलौटी लोढ़ी पर पीस कऽ चाहे अथी कऽ कऽ तब चटनी अच्छा, लोक छोड़ि दू बनबै ने छै। यहाँ हम करि लेबै आ यहाँ जाउ ने बाध दिशा। हे, बाहर। या ओरिया देना छी। कते काज हम असगरे छोड़ि दू, लाउ ने, हम बहारि लै छियै यहाँ, छोड़ू। ला ने, बाहर दै छी। हम बहारि लै छियै माय, आ रौद भए जायत अहाँके। हेलो ने, हँसुआ देना छी आ पथिया। दऽ देलियै। बाबू कतऽ गेल? हैया, दै। बुझी, घरे में रहू, घरे में रहू। कथी करबै? आँय, अपने चलि जाइ छियै घूमऽ फिरै लए तऽ हम छिट्टा हँसुआ ओरिया दै। हाँ, घरे में रहू, घुसल घरे में। अहाँ अपने चलि जाइ छियै घूमय लए, हमरा पर चिचियाइत रहै छी। अरे हम कतऽ छै? हम गेल जौन बनिहार के देखे ला, जौन सबके। आ दलान पर मालके पानि पिया देलियै? हाँ, पानि दऽ देलियै हन। आरो भोकरै छलै, ओकरा ठंडा में बांध के देलियै गाछी में। सुनू ने। हाँ। कहली कि जे हँसुआ छिट्टा नेने जाइ छियै ओनी, चलू अथी घास काटि लेबै। हाँ। आ मुखिया जी के समाद देने छलखिन, इंदिरा आवास वाला पाइ कहाँ देने रहै खाता पर। अच्छा अच्छा। बुझली तऽ केने है बतियै। चलू चलू चलू। आ नाश्ता पानी बनलै कि नहि? चढ़ले छै। ओ, हमरा भूखो लागल छै। अहाँके तऽ ओहिना सुति कऽ उठै छी, अन्हारे पेटमे अगदाही लागि जाइए। दू गिलास सतुआ घोरि कऽ देलहुँ ने, तैयो भूख लागि जाइए, भूख लागि जाइए। सतुआ कते देर तक टिके है पेट में, से कहू ने? पानि वाला चीज तुरते निकल जाए है। माय, तुरन्ते आइ ने। माय। हाँ। पहिले झगड़ा करै छियै हम। देखै नहि छियै हरदम। काकी, काका, गोर लगै छियै। हाँ कनिया, खुश रहो, खुश रहो। काकी, गोर लगै छियै। कनिया, देखी जाइ आइ छलियै काल्हिके तऽ बेटी कहलियै पुतहुके देखै छियै जे मुँह टेढ़ कऽ चलै छै, लेकिन ई बेचारी छै जे अखन तक पहिलुका जमाना वाला आदत नहि छोड़लकै हन। जखनी देखै छियै तखनी गोर लागै छी, गोर लागै छी करै छै। अरे कुलीन घर के बेटी छै सही ने। बात छै, बहुत स्वाभाविक हाँ। कनिया छथिन, बहुत नीक। कहली कनिया कि जे हमरा तऽ हैया जाइ छलियै कनि बाध घास लए, तेहन बेरमे ने एलियै जे बैठबो नहि करि। रौदा भऽ गेलै, आब अखन जैथिन? की करियै, अङ्गनामे काज काम छलै, कनियाके कनि तबियत खराब छै तऽ कते ओकरे पर तऽ छोड़ि दियै की। आ बड़की पुतोह, बड़का बेटा तऽ तऽ कहै छै देखै छियै, साल अबै में 2 साल में एक बेर अबै छै आ चलि जाइ चलि छै जाइ बाहर, कोनो बात नहि। अनकर बेटी छी हम, आइ बेटी बना कऽ रखबै तहने ओहो काल्हि माय समझतै। ये हम चलू जे ने। हम जे साउस जगता झरकेबै तऽ ओ हमरा बुझतै कखनो जे माने साउस ना, से केना बुझतै? तऽ आओर देखते छियै आइ तक हमरा बेटी पुतोह से कहियो दुनू सास पुतोह में लागल कि जे सास पुतोह छियै हमसब। से ए, तऽ पछुआ कहियो चलू नहि ने। नीका लगलै। चलू चलू घर जे कनिया। हिसाब छै तऽ हँ बाबू। अबै छियै नाश्ता बना के। बनि गेल छै, हम नेने आबै छी। हँ, तुरन्त जलखै पोछै नेने ला। आयब गाछिएमे। कहत तऽ गाछी मे नहि जेतै कनिया मने, ओकर तबियत ठीक नहि छै। चलू जल्दी, एते घास काटि कऽ अहाँके देब, अहाँ चलि आयब। अच्छा, चलू। आ हम मुखिया जी सब जाइ छी हमहूँ तऽ हिंदी। नहि, बैठू ने, बैठू ने। आँ? अहाँ बैठू कनिया, कनि दीदी के चाय बना कऽ दो, एक रत्ती चाय पी कऽ कनिया तब जाय। अच्छा। बैठू। कोनो बात नहि छै। ठीक छै। चलू ने, एक गप सब करैत रहब, चलू ने। चलू ने, बाप रे। दीदी बैठू, बोरा पर बैठू ने। ए बोरा के कोन जरूरी? हमे चाय बना कऽ आनि दै छी। ना, बैसू ने, चाय तऽ पीबे कर। कहियो का अबै नहि छी, आइ तऽ एली तऽ एक कप चाय जानै पी ली। छी बगले में घर यऽ, लेकिन जब अहाँके सास ससुर रहै छथि तखने अबै छी, असगर नहि अबै छी। कथी लए? अहुना धोछा धोछी सब गाँवमे हमरा बदनाम कऽ देने यऽ कि चुंगली छै, एम्हरके बात ओम्हर करै छै। लेकिन हम सुपते कहियो बजै छी कनिया, ककरो कहियो जे ककरो किछु कहने होबै तऽ सुपते कहने होबै। एकटा बात कहू, कहै छै तिरिया चरित्र दैबो नहि जाने। अहाँ एते सुन्दर सुशील, ओहन घरके ओहन लेनी देनी, एहि घरमे अहाँके बियाह दान होय? हाँ, की जेहन घर घरके अहाँ छी बेटी, तऽ एहि घरमे अहाँके बियाह होय से ने? घर की दियादनी तऽ अहाँके केहन भिखार भिखार घरके आयल भेल, बैगनके टैगन करऽ लगै छै तऽ बुझलियै या एको महीना नहि भेल आ भीन भऽ गेलै, साइन लेके चलि गेलै दिल्ली पंजाब कटर। लेकिन कटर। दीदी, हमर साउस तऽ बड़ नीक छै। आपके मुँह पर बड नीक तऽ अहाँके इएह बुझल अइ। कनिया, हमर नाम नहि खाली बाजब, हम ककरो बेटीके घर बसाबै लए नहि छी, उजाड़ऽ नहि जनै नहि छी। नहि, किया आ से बजै? हमरा सब बदनाम कयने रहैए। की कहै छी, लोकके समझाबऽ लए बुझाबऽ लए ककरो अङ्गना घर हम चलि जाइ छी ने, तऽ हमरा कोन जरूरी ककरो हरियामे हवे की? हँ। हँ, अहाँके सास कोनो कम छथि? बाप रे बाप, हुनका अहाँके सासके सास जे रहथिन से एक कटोरा तरकारी ला तेहन ईंटा चला के मारलखिन, तेहन ईंटा हमर चला के साउस? अपना सास के। ई बाजब नहि बात हमर सब। साउस, ओ अपना साउस के, हमर ददिया साउस। मीठ मीठ अखन बजैया से नहि बुझब। तेहन ईंटा चला के मारली, बेचारी के चारि गो दाँत झड़ि गेलै, ओकरा संगे संगे सब दाँत गिर गेलै, मरि गेलै बेचारी गेला। सही मे दीदी? अहाँके लिए कहै छी, झूठ बाजब? दीदी, ओतबे नहि। एगो बात कहू ने तऽ, आइ तलक तऽ हमर साउस कहियो कोनो एकटा बात तक नहि कहलक, कोनो चीजके दुःख। किया कहत, किया कहत? मीठ बाज बाज के अहाँके तऽ बेच देत। हँ, ई चीज अहाँके बुझल यऽ जे बड़की मौगी के आ बड़का छोरा जे छै, ई अहाँके भैंसुर आ दियादनी कहियो घरमे खर्ची एक रुपया तऽ नहि देलकै? नहि, आइ तलक। हँ, साल भर 2 साल पर अबै छै, मेला जकाँ घूम के चलि जाइ छै। हँ, ओ तऽ। लेकिन 4 कट्ठा जमीन खरीदलक बुढ़वा बुढ़िया ओकरा नाम आँय? ओ चौरी मे। कट्ठा? 4 कट्ठा, अहाँके बुझल यऽ? दीदी, सब खर्चा बर्चा तऽ हमर घरवला जोड़ै छै। के नून नहि से जानै हरदी छै? तलक। के नहि जानै छै, छौड़ा ननकी सब किछु करै छै आ से बड़का के नामे 4 कट्ठा किनलकै। केना नहि कोढ़ी पुर जायत अहाँके सास बाप के? ओ सब ई हमर ने हमर घरवला के जानकारी यऽ, ने हमर हमरा जानकारी भेल। आ 4 कट्ठा ओकरा खरीदलकै जे एक रुपया फुटे कौड़ी नहि घरमे दै अहाँ छै दोसर के कहियो। बेटी छी, घर उजरऽ पर लागल है, ताहि दुआरे कहि देलियै। मीठ मीठ बोली पर सास के नहि नहि दीदी, जाय। ई हमर साउस नीक नहि केलकै, नहि नीक केलकै हमर करकै साउस। रे, जनमबै दूटा तऽ दूटा के लेल सोचबै कि एकेटा के लेल? दूटा के सोचबै? लेल नहि आ जे सोचतै तऽ? पुराबा करै छै तकरा लेल नहि सोचै छै, आ जे कहै छै जे बहु बेटी लऽ के भाग गेल छौ देश विदेश, तकरा लऽ तू 4 कट्ठा खेत अरजलही आ ओके ओकरा मौगी के नाम। आँय, मौगी? बड़की मौगी के नाम। जाइ छी, मनसा रहलै तीसी दीदी पीटे। हे, आबैत रहब ने कहियो काल। आयब। अहुना बदनाम कऽ दैया लोक, ताहि दुआरे नहि अबै छी। कहै छी सुप, आब नीके गप कहली ने, अहाँके अहीँके चलते कहली ने, आ से लोग हमरा बदनाम कऽ दै। धुर, बदनाम करे हमर वाला के नाम नहि छोड़ू। कहब, लेकिन अपना हक ला लड़ू, बुझली? हम तऽ कहब भिन भऽ जाउ साँइ लऽके। आ ई आबै छै दीदी हमर साउस ससुर तऽ इएह हम छोड़बै नहि, सही बात उखैल के राखि देबै। छोड़ब नहि, जे करऽ से करब, लेकिन हमर नाम नहि बाजब। अच्छा, अहाँ तहन ने फेर बिहान भेलै नीक खबर देब। हँ, की हँ, नहि कते कहब। सुन्दर छै गे दीदी के दीदी। ठीक छै कनिया, जाइ। ले कहते केहन हमर साउस ससुर धोछिया धोछियाइन छै। आँय, 4 कट्ठा, जे कहियो एकटा नून हरदी नहि जोड़ै छै घरमे, एकटा फुटी कौड़ी नहि दै छै, तकरा नामे 4 कट्ठा। हमर घरवला जे दिन राति खटै छै, मरल जाइए खटैत खटैत, से हमर घरवलाके नामे कुछो नहि। ओहि धोछिया धोछियानके तऽ हमे बड़ बढ़ना लए कऽ झाँटबै है, छोड़बै नहि। इएह कने दुनूटा आ जब हमे जलखै बना देला, खाना झाँटि कऽ रखबै। अहाँके कहने रहौं जे तीसी उखाड़ि लै लए, तऽ छोड़ि देलियै एते विध लए किछु आँय। दूर, हम सोचै छलियै कि साँझ पड़तै ने जाबे तब साँझ जाबे पड़तै ठंडा ठंडी। आ बुझियौ तऽ ककर माल चमड़ा पेट गेलै जे सबटा घास काटि लेलकै। गोर लगै छी खुश रह, खुश रह। काका इनको गोर लगै छी। हाँ हाँ, खुश रहो, खुश रहो। कते बार गोर लागल भिनसर में तो गोर लागल छल। हाँ, उम्रे से चलि एने गेलियै। चलि आउ, काका जाइ छथिन। जात काका। और सब ठीक ना भैया जी? हाँ हाँ, बढ़िया बढ़िया, चलू। हिनके अंगना से चलि गेलियै उम्हर टोल पर मे बहिन नहि बसै छै। हाँ हाँ हाँ। तकरे उम्हर चलि गेलियै, बैसल बैसल चलि एलियै। कोई बात नहीं, चलू ने तऽ फेर बैस। ना जाइ छी, आब अंगना जाइ छियै, मनसा चिचियाए लगतै। खाना के बेर भेलै ने। चाय पानी देलक हमर पुतहुआ? भेलै की। अच्छा अच्छा अच्छा। लेकिन एकटा बात कहियै ने काकी, कहै छै भात से नीक तऽ लोकके बात होइ छै की? सही बात ओ तऽ सही छै। हाँ। लोक भात लए नहि मरै छै, लेकिन लोक बात हिन लए। जे दुनू प्राणी एहि उमर में एते हाय हाय केने छथि, ककरा लए? अरे कनि अपना की पुतहुआ बाजै ले। हैं? आ ई उ बाल तऽ हम बच्चा हमरा बुझलियै। छै, तऽ हम बाले बच्चा लए नहि हटबै, दोसर लए उ खटबै? तऽ हम बुझलियै जे कहै छै माय खोजे अतरी आ बऽ खोजे मोटरी की, उ तऽ हम बुझै छी। लेकिन ई केतबो करै छथिन ने छोटका के बह ला, चाहे छोटका ला, छोटका के बह कहियो पात पर होके भागि जेतै, बुझल? अहाँके ई कहै की की बाजि मतलब? रहल छी अहाँ ये? हमरा बाते विचार से काका एहन हमरा लगैया। अच्छा, बड़का बेटा से तऽ हिनका सबके कोनो लेने देने नहि छै। अरे उ अपन साल कमाए है, भर खटा 6 खाए महीना है। में अपन बहू बेटी लऽ के अबै छै, चलि जाइ छै। हाँ। ओकरा से कोनो मतलब कोनो मतलबे नहि छै। नहि कमा के दै छै, नहि हिन सब याद करै छै। नहि। से कहैत रहलै ने जे किदन 4 कट्ठा जमीन ओकरा नामे लेलखिन ने, जे हमर सएह कमाइया दीदी आ बड़का लाओ रजैया सबसे ज्यादा तऽ बुझियौ ये। सबसे ज्यादा तऽ काकी के आ उ रानी के बेटी केतबो हम चानी में तेल मलब तऽ बड़कीए मौगी के नाम रटैत रहैया। अहीं से कहै छलै? तेतबे हमरा तऽ नहि। यकीने नहि होइया कनिया। काका के तऽ सात पुरखा के मुंह में हगने। बुझै छियै आइये? हमरा आश्चर्य लगै छलै काकी, हमरा तऽ कि विश्वास केना नहि होइ जे हमर छोटकी पुतहु एते हमरा गरियेतै। उहे बात। हमरो नहि भरोसा होइ छलै काका। आ ये 4 कट्ठा जमीन तऽ हुनके नामे हम लेलियै हन, अब कहाँ बेटा पुतहु के हम देब? बड़का बड़की हमरा देखे आ धोखा देबै हम। अपना जान के हम इनका ई बात कहै छी, नहि तऽ हमरा कोन जे दोसर मौगी रहितियै तऽ ताली मारितियै, चुटकी बजैती कि भन्ने होइ छै, भन्ने होइ छै। लेकिन हमरा कोन जरूरी। कनिया, भन्ने अहाँ हमरा कहि देली। भेने कहि देली। आ की कहै छलै ने? हमरा बगल में छूट। उएह ने, आँय? हमरा की कहै छलै ने जे हमरा 1 क्विंटल गहूँम बेचैके छी दीदी, जे कोनो छी ले लिअ वला तऽ कहत ने। हम कहलियै हमरा गहूँम मसूरी अपने हम किया जाउ ले ना, कोनो लेबऽ वाला छै, धीरे धीरे बेच के ई घर के तऽ हम कंगाल कऽ देबै। देखै छियै? हमरा माया लागि गेल। एहि उमर मे हिनका दुनू प्राणी के देखै छियै ने तऽ अपने खेत से आनै छथिन, चाहे बटाइए करै छथिन, लेकिन मेहनत करै छथिन अपना एहि उमर। अरे एहि उमर में हम आ खटै घर छी ओकरे लऽ सब जाइ ले। छथि, आ से वा देखत हुआ कुंटले बेचे के। हमर घर वाली खटे, हम खटै छी ओकरे सब ले। कनिया, नहि टेंशन लिअ, अहाँ जाउ, अहाँ जाउ। एहि भैबा कखनी के ई हिम्मत काकी, जे हमर घर नाम के नहि खिलाफ बजै बाहर बुझल करत। न तऽ आइ आइ के बाद से उ कोनो बाते नहि हमरा लग बजतै की। नहीं नहीं, अहाँ के नाम किया कहबै? ठीक। नहीं कहबै कनिया, एहि लए नहि फिकिर केहन रहू। समय बेरा भऽ गेलै काकी से नहि जान। ठीक छै काका, जा, टेंशन नहि लीह। एते किछो नहि देबै, एते किछो नहि देबै। अखनी हम मर गेली हन आ खटे ला घर से बाहर तक दुनू प्राणी हम छी आ जुति चलबै ला मौगी घोघतनी जे घोघतनी ये की- जहिना ओहि मौगी के भगेने छियै बाहर क तहिना एहि घोघतनी के ये भगबै। की की हम सपना देखलहुँ छल। आ एतै घोसियाई तऽ नहि छोड़बै हम। गौदैया गौदैया, एकरा हमे अपन माय बाप जकाँ मानै छलहुँ, आँय, पूजा करै छली जे हमर साउस ससुर देवता छी। आ देवता की रहतै, ई तऽ राक्षस राक्षसनी पैदा भऽ गेल छै। आँय, राक्षस राक्षसनी हमरा एकदम से तोरे तोरे घर काटै लए भीड़ गेल हँ। है है, केकरा बजे राखल रखनी, केकरा बजे अहाँ? केकरा कहै छी? एकरा आओर के कहै छी? केकरा कह? एकरा आर के? हाँ, ता। ओहो, गे मौगिया, गे मौगी, सब दिन हमरा। तोरा बेटी बना के रखलियो, तकरे तू हमरा परिणाम हमरा देलही। बेटी बना के नहीं रखलिए ह। नहि तऽ हमरा केकरा रखलियै? फुटलिए के नहीं अहाँ देख सकै छलियै। मुँह बा- अच्छा। मुँह देख, मुँह बा अगर देख तिलवा दे करै छियै ने पीठ पिछाड़ी। गे भाई बा कटनी, तोरा तऽ हम बेटी जगता मनलियौ। आँय, आ बेटी जगता सब्जी ओरिया के दै छियौ, सब हमरा चीज करै से छियौ, कटनी खेत कहलियै, कीन हँ? देलियौ। हमरा आँय? कहलियै आ हँ से तब तू कटनी, हमरा अपने बारे में- बेटा के आँय? काटै छियै, अपने बेटा के एकर ना मुँह में खोच कथी लगै लए खोच लगतै? कथी लए खोच लगतै? आँय? आ तब तू हमर शिकायत कने फिरै छी? हमर हमर शिकायत? शिकायत जे ओकरा लगमे केलियै हँ से एकर ना केकरा लग? हम अपन घर वाला से अहाँके की की नहि कहबाबै छलहुँ जे ई माय बाप छै। अहाँके कहियो नहि एकर उतना हमर घर वाला अहाँके पसन्द करै छल आ से से तऽ यहाँ हमर घर वाला के एकर उतना घर हाँ पर की गे, जकाँ किया घुरि नहि? गेलियै। तोहे जनमलही ओकरा, तोहे पोसलही, तोहे ओकरा बम्बई दिल्ली देखलही, सब कुछ तू ही कहली, तें हम नहि नीक लगै छी, तें हम नहि नीक लगै ओ छी। तो घर में हमे जे आगू में के जाइ छलहुँ ने भखेलहा करके, आ सोहो आब नहि जायब, ओहो नहि छीन देबही। एहन जल सन के बात किया बाजै बाजै छियै किया ने बाजबै? किया? किया ने बाजबै? दू टा दादी भऽ घोचिया गेल। घोचिया ही हमरा से दादी एकदम से भऽ गेल। भीतरे घरके भीतरे दादी भऽ गेल या। देखऽ नहि सकै छै। हाँ, किया देखऽ चाहबो गे? किया देखऽ तैयारी चाहबो? मुँह ठाढ़ कऽ तऽ जेठका छोड़ि कऽ जेठकी चलि गेल यऽ। खोरहा ए, खाइए। उ तऽ उ तऽ नौकरी कर रहे परदेश में क्या नौकरी दुआरे करै छै। बाल बच्चा के लऽ के एकटा परिवार के फुटी लऽ के करियो दै छै, झ धनि हमर घरवला जे दुनू टा के मुँह हरियर छै आ कोरहाठी में ओकरा भफेल हाथ दै छै खाय लए। नहि तऽ मरि गेल रहितै कहिया ने माटि मे आनन के मिल गेल जे तोहर रहितै। बाप मर जाओ, तोहर ओकरे माय मर जाओ, खानदान मर तोहर जाओ। पूरा खानदान ओकरे मर जाओ, खानदान हम मर किया जाओ। हमर बाप मरब? हम किया किया मरतै? मरब गे? मर किया मरब जेतै। गे? नहि तऽ भफेलहा करके तऽ ओहि जवानीये मे ए, अहाँके भोग की गेल हन भोग की गेल अहाँके ए, क्या लड़ दी दुनू हमरा दुनू किया प्राणी से? लड़बै? एकरा पति घर में हराम नहि रहऽ अहाँके। देबै। एकरा घर में नहि रहऽ देबै। तोरा बाप के घर ओए, छियौ, हमर तोरा बाप के तोरा ये हमर साइडक घर छियौ, ये हमर हमर साइडक घर छियै, राज करबै, राज करबै। ए, दादा नहीं कहै छी घर से निकाल के हट ढेकर अहाँ सबके हम। गोठिया देबै हो बुढ़बा के हम ए, एखन। तू बुढ़वा के गोसिया दे। हाँ, देबै। हाँ, देबै। हमहूँ नहि छोड़बै, हमहूँ नहि छोड़बै। जे मुँह में का हुराइट दे। मुँह में का हुराइट दे, जब शादी हमर हाथ बान्हल छै, हमहूँ हुराइट। देखो माथा ओ, तू हमरा साउस पे हाथ उठेबै साउस पे हाथ उठेबै एकरा कथी छोड़ देबै, एकरो एना कऽ देबै। अहिरे तोरी बहिन बाप रे ए छोड़ देबै। तू हमरा सेम के मारबे, सेम के मारबे, सेम के। ए, भगवान। हाँ, सेम के मारबे। ऐ, हाँ? शांत रहो शांत रहो शांत रहो हम बीपी के मरीज छी शांत रहो की शांत बीपी लो जाए अहाँके कहियो सपना मरि जायब तऽ हम केकरा लगे रहबै हम जे बुढ़ारी में मार के आबा अच्छा ई भवा कटनी हमरा ए, मारैया ओकरे भाई मरतै, ओकरे खानदान शांत मरतै। रहली कि नहीं करिया किया रहबै शांत? कौन सी बात में अहाँ अपना सास से लड़े हमरा से कौन लड़े सी बात के बात की बाप रे भेल अहाँ? बाप भोरे भोरे कर के दै छलियै जब खेतै बुढ़वा बुढ़िया एकदम से पुष्ट करतै एकरा कुष्टी पकड़ लेतै घुनाठी पकड़ लेतै ए, तोरे धोला तो तोरे कुष्टी फुटला तो घुनाठी धोला तो तू कथी ले बड़बड़ाई छली घर में गई के कथी ले बड़बड़ाई छली बड़बड़ेबै? कथी करियो जे बड़बड़ाई छली किया ने बड़बड़ेबै? कथी करियो नहीं एकटा बात कहू तऽ ओ जेठका जेठकी के तऽ 4 कट्ठा जमीन कीन देलकै ह हमर घर वाला से हमरा से लुका के की जेठका जेठकी एकटा रुपया फुटी कौड़ी देलकै ह कहियो जे हमरा से चोरा के ओकरा के 4 कट्ठा जगह जमीन आ हमरा के कुछो ने आ ओकरा कथी अथी जनमे ने छियै हमरा के छान के लबने छियै ह अहिया। आ के कहल लाज शरम नहीं करत ना ई बात अहाँके के कहलक के कहलक अहाँके ई बात के कहलक हमरा दीदी कहलक कोन दीदी कोन दीदी है कोन दीदी अहाँके बहिन कहलक हन नहीं तऽ हमर दीदी नहीं कहलक कोन दीदी कहलक के तकर कहलक नाम हन? के के कनिया कहलक हन ई बात ऊ कहलकै माधवापुर वाली दीदी मंगला के कनिया हाँ ओ यानी एकरा आबि कऽ अलगे सनका देलकै आ हमरो जाकऽ उएह सैया डाही कहलक हन हाँ? जे तोहर पुतहु एना एना तोरा बारेमे बजै छल एना एना गरियाबै छल ओ हो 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 आब समझमे अयलै जे हमरा सासु पुतहुमे जे मेल देखलकै तऽ बीचमे झगड़ा लगा कऽ झगड़ा अरे तोरी झगड़ौलिया बहिन भौजी, के हम चुगलखोरी। कते नीक शरीफ समझै छलियै कते दोगल खन्नी देखी। कनिया ई बात जे कहलक हन 4 कट्ठा जमीन अरे बड़का ले ले खरीद लिया ना बड़की ले अहाँ ले खरीद लिया ई जगह तो बड़की वाला घर में करम के हमरा ले हमर घर वाला ले हाँ, ओ पूछबै। गेलै जेठकी पुतहु के नाम से सुनू। नहीं नहीं झगड़ा अहाँ चलो लगेलक, चलो झगड़ा मुखिया जी लग। लगेलक हन। झगड़ा लगेलकै हाँ हाँ, अहाँ अपना घर वाला से पूछबै उ 4 कट्ठा जमीन अहाँ नाव से किनल गेलै हन हाँ। जे बेटा हमरा कमा के देतै तकरे ने हम देबै अरे जिंदगी जे हमरा भर- नहीं दै छै तकरा हम घरो में रह देने छियै देखै हमर छियै नाम से खरीद देबै। अहाँ अरे नाम जिंदगी भर अहाँ सब हमरा सेवा करै छी तऽ ओकरा लए हम सोचबै हाँ, केहन दिमाग भऽ गेल लेकिन ओहि सैया डाही के छोड़बै नहि ओहि बेटवा डाही के छोड़बै नहि ओहि रानी के ई हिम्मत आ ओहि भवा कटनी के ई हिम्मत जे हमरा सास पुतोह में झगड़ा लगेलक हमरा घर उजाड़लक हन चलू कते नीक समझै छी। चलू जाइ छियै मंगला चलू, पोखर। कनियो के ले चलू, आ अंगना जा कनियो के के लऽ यहाँ चलू, सुबै। कनियो के लऽ चलू। चलू चलू। चलू बाप रे बाप हमरा घर में आगि लगा देलक हन ई।